छियै यौ घरवारी कोइ छियै यौ? आहा, अहाँ सब एते रात के कतऽ यौ? भाड़ा पर रूम ले एलहुँ हन, देबै? भाड़ा पर लै लए एलियै हन कि खरीदै लए? नहि नहि, भाड़ा पर। ई सुंदर नारी के है यौ? ई हमर पत्नी अछि। एक सप्ताह के हम 1000 टका लेब। दिया ना। जी जी, हाँ हाँ, 1000। मालिक छियै यौ? गेट खोलू। एक जी सरकार। एक सप्ताह पुरि गेल, आब हमसब रूम खाली पर छलियै, चालू। रुकू रुकू, हिसाब देख लै छियै। एक सप्ताह और रुकि जैतौ। नहि नहि, भऽ गेलै, रह दियौ। नहि रहबै तऽ अपन हिसाब देख लिअ। हाँ जी। गरम पानि जे खर्च केलियै तकर 250 टका। नहि यौ, हम तऽ गरम पानि खर्चे नहि केलहुँ हन, हम तऽ घरो पर नहि छलहुँ हन यौ। रुकू, हम अपना कनिया से पूछि के बतबै छी। अहाँ गरमो पानि खर्च केलियै हन? हमर कनिया तऽ कहै नहि यौ। अहाँ केलियै या नहि केलियै, हमर तऽ गरम पानि तैयार छल। अच्छा चलू, कोई बात नहीं। पंखा जे चललै तकर 250 टका। यौ, हम तऽ पंखा मे सुतबो नहि केने छलहुँ यौ। रुकू, हम अपना कनिया से फेर पूछि के बतबै छी। अहाँ पंखा मे सुतल छलियै? फ्रिज जे चललै तकर भऽ गेल 250 टका। अयो, हम तऽ छेबो नहि छलहुँ घर पर यौ। रुकू, हम अपना कनिया से पूछि के बतबै छी। अहाँ फ्रिजो चलेने छलियै? कह नहि यौ। अहाँ चलैयौ या नहि चलैयौ, हमर तऽ सामान लागल छल। चलू, ठीक है। टीवी जे चलेलियै तकर भऽ गेल 250 टका। अयो, हम तऽ टीवी देखबो नहि करै छियै यौ। रुकू, हम अपना कनिया से पूछै छी। अहाँ टीवीओ यूज केने छलियै? कह नहि यौ। अहाँ टीवी चलेलियै या नहि चलेलियै, हमर टीवी तऽ तैयार छल। ठीक छै। एसी जे चलेलियै तकर भऽ गेल 250 टका। यौ, हम तऽ एसी चलेबो नहि केलहुँ यौ। रुकू, हम अपना कनिया से पूछै छी। अहाँ एसीओ चलेने छलियै? कह नहि यौ। अहाँ चलेलियै या नहि चलेलियै, हमर तऽ एसी तैयार छल। अच्छा, ठीक छै। बाथरूम जे गेलियै तकर भऽ गेल 250 टका। यौ, हम तऽ घर पर नहि छलहुँ महाराज। रुकू, हम अपना कनिया से पूछै छी। अहाँ बाथरूमो यूज केने छलियै? कह नहि। अहाँ केलियै या नहि केलियै, हमर तऽ बाथरूम तैयार छल। अच्छा, ठीक छै। टोटल भऽ गेल 2000 टका। अच्छा, 2000 टका। आब हमरो हिसाब अहाँ सुनिए लिअ। ओहि दिन जे हमरा कनिया के अहाँ देखलियै, ओकर भऽ गेल 1000 टका। यौ, हम तऽ देखबो नहि केलहुँ यौ। अहाँ देखू आ नहि देखू, हमर कनिया तैयार छल कि नहि? हम देखलहुँ। देखै छियै। ओहि दिन जे हमरा कनिया के अहाँ आँखि मारलियै, याद या? ओकरो हिसाब भऽ गेल 1000 टका। यौ, हम तऽ आँखो नहि मारलहुँ यौ। अहाँ मारियो आ नहि मारियो, हमर कनिया तैयार छल ने यौ? हम आँखि मारलहुँ? कनिया के अहाँ चुम्मा लेलियै, याद है? ठोर पर, ओकर हिसाब भऽ गेल 500 रुपया। हम तऽ चुम्मा लेबो नहि केलहुँ यौ। अहाँ लियो आ नहि लियो, हमर कनिया तैयार छल कि नहि यौ? हम चुम्मा लेबो केलहुँ? बाप रो बाप, मौगी बाप कते झूठ बाजै छै। जा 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 जा।